माधव झा तऽ एहन छै जे ई सब पहिले वो देलकै जे मतलब जे हम तऽ राजनगर थाना में धुआं धुआं कर दिए थे। हम तो थाने पे जाके पुलिस को मारे हैं टाउन थाने में। और आगे भविष्य में मतलब हमको ये इस सबसे कुछ नहीं हुआ, क्योंकि हमको बॉस बनना है तो एक आठ ठो मर्डर हम करेंगे। और ओकर प्लानिंग वो करल छलियै 1 जनवरी को हम 1 ठो मर्डर वहाँ करेंगे ताकि मेरा नाम बॉस में हो जाए। अहाँ से कहै छियै एकदम निष्पक्ष रूप से अगर हम दोषी छी तऽ हमरा पर कार्रवाई हुए, अगर हम दोषी नहीं छी तऽ एकदम निष्पक्ष रूप से जांच अगर भऽ कऽ दूध के दूध पानी पानी निकाले। मधुबनी सदर अस्पताल से एकटा मामला भच्छी गांव के बतेने रहूं जे माधव झा के बेरहमी से मारल जाइ छै और एकटा वीडियो वायरल सेहो भेलै जे अहाँ सब सोशल मीडिया पर देखने हेबै। अभी हम वएह मामला में दोसर पक्ष के पास एलहुं हैं, सुनील कुमार झा जे दोसर पक्ष के आवेदनकर्ता छथिन और हिनका पर सेहो मुख्य आरोपी के रूप में आवेदन देल गेलै, थाना पर एफ I R भेलै। एतो सीसीटीवी वीडियो देखलहुं हैं और अगल बगल में पता केलहुं हैं जे की घटना छलै और पता चलल है जे हिनको तरफ मारिपीट कयल गेल छै, हिनको तरफ के आदमी के मारल गेल छै, हाथ तोड़ि देने छै, किछो के गर्दन पर वार कयल गेल छै। ई सब जे विजुअल के माध्यम से अहाँ देख रहल छी और सीसीटीवी के वीडियो जे रिकॉर्ड केने छथिन आगा के वीडियो में सेहो अहाँ सबके देखेलहुं हैं। और बता दी जे हिनके से विशेष बातचीत करब और जानकारी लेब जे एहन तरह के घटना हिनका पर एतेक बड़का आरोप, चोरी डकैती के आरोप लगलन है, जान से मारऽ के आरोप लगलन है, जबरदस्ती जमीन लिखाबऽ के आरोप लगलन है, यह मामला में हिनका से विशेष बातचीत करब और जानकारी लेब। जबरदस्ती जमीन बेचवाबऽ के और जान से मारऽ के आरोप लागि रहल है, की कहऽ चाहबै एहि विषय पर? कहबै जे हमरा ओतऽ तऽ सीसीटीवी लागल है, 11 तारीख के साँझ में 7:30 बजे हमरा घर पर रोड लऽ कऽ आयल रहै, हमरा गाड़ि देलक है, एकर हमरा प्रूफ है, हम अहाँके दऽ सकै छी ई चीज, ओ देख लियौ अहाँ। ए माधव चोर रखा रे। बोला तो उनका बोला बात कर। ए सुनील जा। ए ला तेरा सिरे भला है। ला तेरा सुनो तो। बनाक में बंदूक की करनी तूने? बंदूक ला। की करनी तू? बंदूक ला। बेतरीका क्या करनी? कर भी। आ, आ। ला कर भला भला। ला बेटी चो जन्म के काम है भागे। आओ ना। दुकान हाँ हाँ बुआ। ये और हमरा कैंपस में घुसि कऽ मतलब हमरा भतीजा शैलेन्द्र झा के और शंकर झा के दुनू के घायल कऽ देलक आ तकर बादो रोड भरैत रहए, तथापि जे छै से मतलब महिला सबके डैमेज करिता ओ, ओकर बाद फेर मतलब से एतऽसँ फेर गेल। अहाँ के घर के बगल में उनका की जमीन छै जे ओ माधव जी कहि रहल छथि बयान में, और ओ जमीन अहाँ कहै छियै 4 लाख 5 लाख रुपया में दऽ देबऽ लेल। एकदम झूठ बात छै, एकदम मिथ्या बात छै। अगर कोनो एहन बात छै तऽ प्रूफ दिअ हमरा, कोन जमीन ओकर छै जे हम कब्जा केने छी से, आ जाँच कऽ लिअ। कोनो जमीन के कोनो हमरा ओकर नहि है। एकटा वीडियो वायरल भऽ रहल छै जाहिमे अहाँ के परिवार के द्वारा अहाँ के तरफ से बेरहमी से मारल जा रहल छै, एहि के बारे में की कहऽ चाहबै? ओ हमरा परिवार से नहि मारल गेल छै, हमरा जेठ भाय रहै छथि ओ बाद लक्ष्मी नगर में, हुनका घर पर जाकऽ हुनका गारि पढ़लकै बहुत ज्यादे, और हुनका मतलब हुनका पोता के जे छै छुरा सब मतलब ड्राइवर देखा कऽ मतलब जे छै से हमला करऽ चाहलकै, ते ड्राइवर छीनऽ के चक्कर में मतलब भेलैया ओतऽ, जे हम सुनब सुनब। पहिल अभियुक्त में अहाँ के नाम क्या आबै छै? हमरा तऽ आइ से 2011 से सब पाछा पड़ल है। एकर कहब छै जे मतलब जे आपके पास बहुत पैसा है, आप हमको पैसा दीजिए रंगदारी में, अगर नहीं दीजिएगा तो मैं आपके लड़के को मार दूंगा और आपके पोते को मार दूंगा, दोनों को मार दूंगा। अच्छा, माधव के कहब छै जे हमर पैघ भाय के ई सब एकटा मिर्गी के दवाई खुआ कऽ पागल कऽ देने रहत, तऽ हमरा घर में आबि कऽ तोड़ फाड़ केलक, मारि पीट केलक। तकर कोनो प्रूफ हेतै जे हमरा घर पर ओ एलैया? हम तऽ असगरे रहै छी, हमर पत्नियो नहि रहै छै, हम सिंगल रहै छी एहिठमा। हमरा घर पर तऽ ककरो नहि छै, हम तऽ चाइयो पीबै छी, ओ कहलकै चाय मिला कऽ दै छै, हम तऽ चाइयो नहि बनबै छी अपना, हमरा घरसँ उम्हर चाय बनि कऽ हमरा छोट भाय सबके ओतऽ सब यऽ, हमरा तऽ किछो नहि अइ। आ दोसर ओ हमरा घर पर जहन आयत तहन ने, हमरा घर पर तऽ ओ अबिते नहि, हम कोना पियेबै ओकरा? ई माधव झा तऽ एहन छै जे ई सब पहिले ओ देलकै जे मतलब जे हम तऽ राजनगर थाना में धुआं धुआं कर दिए थे। हम तो थाने पे जाके मतलब जो है वहाँ पे मतलब जो है पुलिस को मारे हैं टाउन थाने में। और आगे भविष्य में मतलब हमको ये इस सबसे कुछ नहीं हुआ, क्योंकि हमको बॉस बनना है तो एक आठ ठो मर्डर हम करेंगे। ये माधव झा के का नाम? माधव झा का नाम से 1 ठो मर्डर करेंगे हम आ ओकर प्लानिंग ओ करल छलै 1 जनवरी को हम एक ठो मर्डर वहाँ करेंगे ताकि मेरा नाम बॉस में हो जाए। नहीं तो ये जो कुछ किए हैं, मतलब जो थाने पर कर किए हैं, चाहे मतलब लोगों को गाली गलौज देते हैं, उससे मेरा नाम बॉस में दादा में नहीं आता है बॉस में। अच्छा, एहिमे नाम 4-5 आदमी के छै, ओ सब अहीं के परिवार के लोक सब छै? सब हमर अपन दियाद छै सब। आ ओ सब एहिमे कहलकै जे ओ नाम लेलकै, ओहिमे एकटा देखलियै हम वीडियोमे जे मतलब ओ शंभू झा के लड़का, की नाम कहलकै ओकर, रूपेश, जबकि ओहि दिन ओकर परीक्षा रहै, एग्जाम रहै, ओ रहबो नहि करै, ओ पैसा देबऽ गेल रहै। दोसर बात ओ कहि रहलैए जे हमर मोबाइल छीन लेलक है, मोबाइल बेच देलक है। तऽ अगर मोबाइल छीन लेलकै तऽ एकठमा ओहिमे देखलियै हम जे ओ बयान देलकै है मतलब सोशल मीडिया पर मे, ताहिमे ओ कहि रहलै देखिए हम अपने मोबाइल से जो है मतलब सम्राट चौधरी को और मतलब कोन राहुल सर को किसको किसको फोन किया, सब मेरा रिकॉर्ड रखा हुआ है। तऽ जहन मोबाइल ओकर चोरी भऽ गेलै, छिना गेलै, तऽ फेर आखिर ओ की केलकै, तऽ ओकर जाँच कयल जाय। ओहो अहाँ पर आरोप लागै छै जे अहाँके भतीजा बत्तीस हजार के नया मोबाइल लऽ लेलकै। हमर भतीजा ने, हाँ, पोता लागत हमर, हाँ हाँ। अच्छा, तो घटना के बारे में कनी डिटेल में जानकारी देती, 11 तारीख वाला और 24 तारीख वाला। 11 तारीख के साँझमे 7, 7:30 बजे हम सब बैसल रही एहिठमा, तऽ हमरा सामने गेट के सामने गेल, हमरा कहल, "हे भट्ठा वाला माधर चोद, अभी आते हैं पी के, तुमको इलाज करते हैं।" हम अपना भतीजा के बजेलिए जे सुनलिए हम, देखी रहो एना कहि गेल ओ फोन, हम ओकर बाप आयल छै तऽ ओकरा फोन, ओकरा बापके फोन करी। ओ ओकरा बापके फोन केलकै, ओकर बाप नहि उठेलकै, माय उठेलकै। ओकरा मायके ओ कहऽके लगलै जे भाइ एना एना अहाँके बेटा गाड़ि पढ़ैए, मतलब से कनि आब समय लिअ आबि कऽ। तावतमे ओ उम्हरसँ एकटा 5 फीटके लोहाके रोड लऽ कऽ एलै आ गेट पर आबि कऽ फेर हमर नाम लऽ कऽ गाड़ि पढ़ै जे निकल, ई कर, ओ कर। तकर बाद हमर भतीजा जे छै हमरासँ बात करतै तऽ ओ बाहर निकलि कऽ कहलकै, की बात छै रे, किया गाड़ि पढ़ै छियै? तू गाड़ि पढ़बही, भाग एतऽसँ। तऽ ओ नहि कहलकै, कहलकै मारबही तू? कहलकै हँ मारबै। तकर बाद फेर रोड डूबे बजारलकै ओहिठमा, तऽ हमरो भतीजा छै आमक गाछमे से एकटा बाँस सरलहवा निकाललकै, ओ केवल बगलमे रोड पर पटकै जे ओहू डरे कमसँ कम भागि जायत, लेकिन ओ से नहि भेलै, ओ हमरा कैंपसमे घुसि गेल। ओकर बाद ओकरा प्रहार केलकै जाहिमे ओकर हाथ टूटि गेलै, दूटा उंगली टूटि गेलै आओर पूरा 7टा टाका लागल छै हाथमे। ओकरा बचबऽ शंकर झा गेलै, ओकरा पर रोड से प्रहार केलकै तऽ ओ माथा छिपलकै तऽ ओकरा कनपट्टीमे पूरा फुलि गेलै आओर कंधा पर कटि गेलै, ओकरो टाका लागल छै। तकर बाद महिला सब, ओकर बेटी सब एलै, भाउ भाउज सब एलै, तकरो सब पर अटैक करै, रॉड नहि छोड़ै। ई भेलै जे आओर ई मतलब जे छै से अटैक करतै। वीडियो में देखा रहल है। से वीडियोमे देखा, वीडियोमे देख लियौ, ओ हमरा कहलासँ नहि, वीडियोमे देखियौ, वीडियोमे साफ सब चीज देखायत अहाँके। 24 तारीख के मामला की सर? 24 तारीख को हमरा कोनो बड़का भायके गेलै, गाड़ि देलकै ओतऽ, तऽ ओ हमर जे जे प्रवीण झा पकड़ेलै, ओ गेलै अपना, ओकरा कहऽ एलै तऽ ओ गेलै अपना दादा लगमे, दादा लग बैसलै, ओ सब बात बतेलकै। लेकिन खैर ओ ओकरा ई रहै जे भाइ जे केलकै गाड़ि पढ़लकै पढ़ऽ दही। तथापि ओ निकललै, कोनो सामान लाबऽ लए जाइत रहै मतलब मार्केट तरफ, रास्तामे ओकरा घेर कऽ मतलब जे छै ओकरा डायगर देखेलकै, कहलकै सारे मार डालेंगे जान। तीन आदमीके कहै छलै मर्डर कऽ देबै हम, जाहिमे मतलब एकटा हमर भायके नाम छलैए, एकटा शैलेन्द्रके नाम छलैए, एकटा मतलब जे प्रवीणके नाम छलैए। प्रवीण ओकरा पकड़ा गेलै, वएह डाइगर छीनऽके चक्करमे मारापीटी भेलैए। ई हमरा रिपोर्टके, हम तऽ रही नहि तऽ, आ हमरा मतलब भतीजा ओ ओ जे छै प्रवीण झा, तकरा माथ पर सेहो अटैक केलकै अथी छुरासँ, जे ओकर छै इंजुरी छै ओकरामे। तहन एहनमे जान बचल लेल तऽ केओ किछु कऽ सकै छै। जेना हम नहि रही ओतऽ, लेकिन जे हमरा लोक कहलक, ओतुका लोक जे कहलक जे ओ छुरासँ प्रहार केलकै ओकरा परमे, तहन ओ जान बचबऽके लेल मतलब जे छै से ओ प्रशासन से की गुहार करऽ चाहै छी? प्रशासन कहै छै एकदम निष्पक्ष रूपसँ, अगर हम दोषी छी तऽ हमरा पर कार्रवाई हुए, अगर हम दोषी नहि छी तऽ एकदम निष्पक्ष रूपसँ जाँच एकर भऽ कऽ दूधके दूध पानि पानि निकाले, कोन जमीनके छै, कोन ओकरा दवाइ पियलियै हम, मने कोन ओकरा छै समस्या, ओ समस्याके निदान जाँचमे होइ। हमरा पर मे एखन सोशल मीडिया पर देलकै जे ई मतलब हमरा हमर छविके खराब केलक है जे भदोहीमे रह करके ये डकैती करके पैसा लाया है। ई सबके जाँच होइ। भदोहीमे हम सरकारी नौकरी करैत रही, ओतऽ दू पाइ अर्जन कऽ कऽ हम अपन एतऽ बनेलहुँ। तकर बाद हमर एकटा सार रहै, सारके फाइनेंस रहनि, ओ एकटा भट्ठा खोललक, ताहिमे हम हुनकर कारोबार देखैत रहियनि। ततऽ हमर अपना गाड़ी अपन रहए, ट्रैक्टर कीन कऽ लगेने रही, जेकर भाड़ासँ कमा कऽ हम दू पैसा अर्जन कऽ कऽ, कारण कि हमर कोनो गलत अथी मतलब पीनाइ खानावला नहि अइ, कोनो गलत खर्चा नहि अइ, धियापुता हमर सेटल भऽ गेल छलै। हमरा ओहि पैसासँ पूजा पाठ कऽ घरो दुआरि ठीक करलहुँ, दू पैसाके मतलब बेसी इज्जत बनेलहुँ। ओहि इज्जतके हमरा निकालि देलक सोशल मीडिया पर दऽ कऽ। परिचय दऽ दिअ। हमर नाम सुनील कुमार झा भेल, भटसी उत्तरवाइ टोल, वार्ड नंबर 30।